सब गोटे के प्रणाम। हम छी अहाँ सबक विकास झा विजय और अपन कार्यक्रम हमर फैन हमर जान में फिर एक बेर बहुत दूर से चल के अला है हमर प्रशंसक सुभाष झा जी। सुभाष जी, अहाँके बहुत बहुत स्वागत है कार्यक्रम में। जी भैया, धन्यवाद। हाँ सुभाष जी, कतऽ से एलहुँ हैं अहाँ? हम कावल नगर मुकुंद बिहार से एलहुँ। दिल्ली में? दिल्ली, दिल्ली में। अच्छा, गाँव कतऽ है? गाम हमर क्योटा में भेल, लोहा कपसिया लग। अच्छा, हमरा से बात करी तऽ हमरा दिस तकबै नहि, खाली हुनके सबके देखबनि? नहि। बियाह एखन नहि भेलै? नहि। तैं कैमरा दिस ताकै छियै जे केओ भेट जाय। चलू, कोनो बात नहि, बहुत जल्दी भेट जायत। अच्छा हाँ, गाँव कतऽ है फेर से कहियौ एक बेर। हमर गाम भेल क्योटा, लोहा कपसिया लग। अच्छा, क्योटा। बक्सी टोल के बगल में? जी। तऽ गाम जाइत रहै छियै? जी। कते दिन भऽ गेल गाम गेला? हमार गाम गेला जे 3 साल हो गेल। 3 साल तऽ बड़ी गैप यौ। तऽ गाम केना जाइ छियै? हम एम्हर से गेलहुँ, की कहै छै, ट्रेन नई पकड़लहुँ? ट्रेन। नई दिल्ली से, हाँ, तकरा बाद? फेर आदमे उतरलहुँ मधुबनी। मधुबनी उतरलहुँ? फेर आदमी उम्हर से ऑटो रिक्शा कऽ कऽ तखन पहुँचलहुँ लोहा कपसिया। फेर आदमी उम्हर से रिक्शा कऽ कऽ अपन गाम। क्योटा। लोहा कपसिया से कोन कात अहाँके घर अइ? कोन साइड में, लेफ्ट या राइट? लेफ्ट में। लेफ्ट में? फेर एक बेर सोचि लिअ। लेफ्ट में। ना। हमरा ओतेक ध्यान नहि अइ। लोहा कपसिया चौक से राइट में क्योटा छै। हमरा ओतेक ध्यान नहि रहैए। ध्यान रखियौ। आ चलू, बहुत नीक बात, कोनो बात नहि। अहाँ दिल्लीए में अहाँके जन्म भेलै? जी। शुरुए से दिल्ली में छी? शुरुए से। अच्छा, घरमे के सब छथि? हमर मम्मी, पप्पा, भाय, बहिन सब। अच्छा, मैथिली गीत संगीत सुनाइ नीक लगैए? जी, जरूर। तऽ हमर कोन गीत सुनि कऽ अहाँ प्रभावित भेलहुँ? हँ, अहाँके हमर गीत ओ वाला नीक लागल, भरदुतिया वाला। अच्छा, भरदुतियाके वीडियो सेहो देखलियै? हँ। अच्छा, देखलियै या झूठ कहै छी हमरा? देखलियै। अच्छा, ओहिमे सबसँ नीक सीन कोन लागल अहाँके? ओ वाला, अहाँ फोन करै छी अपन बहिनके। अहाँ बहिनो कोनैत रहैया। हँ, ठीक। एहि लए हमरा बहुत रास लोक ओहि सीनके लेल तारीफ केलक। तऽ अहाँके एकटा बात कही, ओहिमे जे हमर मालिक बनल छथिन, ऑफिसमे देखैत एकटा मालिक छथिन, ओ भवेश झा छथिन, ओहो केवटेके छथि, अहीं गामके छथि। भरदुतिया अहाँके नीक लागल? जी। तऽ आओर अहाँ की सब करै छियै? एज तऽ एखन अहाँके बहुत कम बुझा रहल अइ। जी, एखन 18 प्लस। अच्छा, हँ, की सब करै छियै एखन अहाँ? एखन हम पढ़ाइ करै छी आओर एस्ट्रोलॉजी आओर योगा ट्रेनिंग। हाथ ताथ सेहो देखै छियै? हँ। अरे वाह, चलू हम शूटिंग के बाद अहाँसँ हाथ देखायब। जी। अच्छा, मने पिताजी चूँकि अहाँके पंडित छथि, जी, तऽ हुनके काजके आगाँ ज्योतिष विद्या ही द्वारा सीख रहल छी ने? हाँ। और केवटा में हम देखै छियै जे केवटा में पंडित जी सब बहुत छथिन। हाँ, केवटा में जे जतेक जे सबटा छथिन, हमर रिश्ते रिलेशन में छथिन। सब बेसी ई पंडित वाला प्रोफेशन में। ज्योतिषाचार्य सब बेसी छथि ने? हाँ, पूरा हमर टोले गाँव में छै। हाँ, तऽ अहूँ ओहिसँ प्रभावित भऽ कऽ? जी। अच्छा, तऽ एक बात कहू, 3 साल भऽ गेल गाम गेला, गाममे बाप बाई बाबा दाइ सब छथि? नहि, चलि गेलखिन। नहि छथिन? तऽ गाममे एखन केओ नहि? हाँ, गाममे एखन बड़का चाचा छथिन, चाची सब छथिन। अच्छा, उपनयन भऽ गेल अहाँके? हाँ, भेला दिल्लीएमे। दिल्लीएमे भेल? हाँ, गौरी शंकर मंदिर पर। करावल नगरमे। करावल नगरमे गौरी शंकर मंदिर छै? हाँ। ओतऽ अहाँके उपनयन भेल छलै? जी। कए साल पहिले? लगभग 5 साल पहिले, सन 2013 में। अच्छा, उपनयनमे कोन कोन विध सब अहाँके याद अइ? उद्योग मरब ठट्टी। आर होइ छै चरक कट्टी। हाँ, अरे वाह। आर दू तीनटा आर होइ छै, फेर आदमी ओ की कहै छै। अरे, एकटा जे मामा पानि काटै छै आओर मामाके सब ढेपे ढेपे मारलक। ओ नहि भेलै। ओ एतऽ पोखरे नहि छै। हाँ। तऽ अहाँके अखरल हैत जे गाममे होइते तऽ ई विध होइते? जी, जरूर होइते। मने गाम जाके इच्छा होइत रहैया? हाँ, मगर एहि महीनामे, अगिला इएह महीनामे हम जायवला छी, 22 तारीखके गाम। 22 तारीखके गाम जा रहल छी? जी। अच्छा, मैथिली, अच्छा, अहाँ गीतो गबै छी? जी। कोन मैथिली गीत सबमे कोन कोन गीत अबैया अहाँके? हमरा मैथिलीमे पारम्परिक गीत ज्यादातर अबैया। हाँ। अच्छा, तऽ मने भविष्यमे अहाँ गायक सेहो बनऽ चाहै छी? हाँ। तऽ चलू, जखन अहाँ गायक छी तऽ एकटा गीत सुना दिअ हमरा। कोन वाला सुनाब भाइ? जे अहाँके नीक लागैए। कोनो जरूरी नहि छै जे विकास झा अहाँके आगाँ बैसल छै तऽ विकासे झाके गीत गबियन। जे अहाँके मैथिली होबाक चाही। जी। जी, सुनाउ एकटा गीत। सुबह में जपू, शाम में जपू, भरि दिन जपू राम राम। अहाँ तऽ दिन भरि करू काज, जय जय राम राम राम। वाह, ई गीत कतऽसँ आनलियै यौ? ई हम जखन स्कूल जाइ छलियै 3-4 दिन पहिले, तखन हमर लास्ट एग्जाम छलै। अच्छा, अपने बनेलियै? हम ई खुदे बनेलियै। अरे वाह, सुबहमे जपू, शाममे जपू, आ जब भरि दिन जे रामे राम जपू तऽ काज कखन करू? आ ये काज काज करिते करिते राम नाम जपू, अब मिथिला श्रोता के नाम करू। अच्छा, राम राम किया जपू, सीता राम किया नहि जपू? सीताजी अपन सबके छथिन ने। हाँ, राम जपबै तऽ सीताजी साथे में एथिन ने। नहि, सीता जपियो तऽ राम एथिन। अपने सब मिथिला के छियै ने। हाँ जे हम पता है। हाँ, तऽ राम जी से बेसी सीता जी के अहमियत देबऽ के। जी। तऽ सीता राम बेसी कहऽ के। जी। ठीक छै? ठीक छै। एक बेर फेर से गीत सुनाउ तऽ ई वाला। सुबह में जपू, हाँ। शाम में जपू, हाँ। राधे श्याम सीताराम। आप सीधा हम मिथिला से सीधा वृंदावन चलि गेलियै अहाँ। हमरा भाई क्या तरह के मने जै बेर जै बेर मने गाना गाबऽ लए कहलहुँ तऽ अलग अलग भगवान के नाम लै छियनि। हाँ, ये क्या प्रकार के भो जाइए? क्या प्रकार के भऽ जाइए? आरो कोनो प्रकार एकर तेसर प्रकार? आर हमरा एकटा लोकगीत की कहै छै, कोना के छोड़ि देला गाम। अच्छा, ओहो नीक लागैए हमर बला। हाँ, ओ अखन डाउनलोडो छै। वाह, ओ नीक लागल अहाँके? हाँ, हम रोजाना सुनै छी। अच्छा अच्छा, ई गीत सुनै छी तऽ अहाँ केहन फीलिंग होइए, केहन फील करै छी अहाँ? गाम याद पड़ैए? गाम याद पड़ैए। बाबा दाई याद अबै छथि? बाबा दाई के देखने छियै ने अहाँ? हाँ, दाई के नहि देखने छी। बाबा के देखने छियै? हाँ। बाबा मानै छलाह? हाँ, बहुत मानै छलाह। गामे पर रहै छलखिन हेँ? हाँ, गामे में। तऽ जखन गाम जाइ छलियै हाँ। तऽ बाबाके संगे बीतल कोनो बात कहू जे अहाँके याद हुए, किया बाबा तऽ छथि नहि आब। हाँ। कोनो यादगार बात जे बाबाके याद हुए एखन तक अहाँके गाम पर अहाँके? बाबा के लास्ट टाइम में ध्यान नहीं होय ओते के बात। लास्ट टाइम में हम कतौ बाहर गेल छलहुँ तखने एक्सपायर भऽ गेल छलखिन। आर नहि, जखन बाबा अहाँके जीवित हेता तऽ गाम गेल हेबै ने? हाँ। तऽ बाबा संगे घूमै छलहुँ आर लोहा चौक पर आके झिल्ली आ मुरही हुनका बहुत नीक लागै छै। अहाँ खेलहुँ झिल्ली मुरही? हाँ, खूब खाइ। आ लोहा चौक पर मुरही कचरी सेहो बहुत नीक होइ छै। हाँ। तऽ मुरही कचरी सेहो बाबा संग खेने छी? हाँ। और बाबा संगे बाबा के बात किछु देखियौ, आइ अहाँके बहुत रास लोग देख रहल है जी। तऽ हम चाहब जे मने अहाँ अपना बाबा के, बाबा से अहाँ प्रेम करै छियै जी, तऽ बाबा के बारे में सबके बतबियौ। आर बाबा के मने अहाँके बाबा की सब मानै छलाह है, की सब खुआबै छलाह है? बाबा से हम शुरुआत से दिल्ली में रहलहुँ, हम 2-3 बेर कम भेटै छलाह है ने? हाँ। अच्छा, हम बुझि रहल छी। अच्छा, गाम जे कहियो गेलियै हाँ। तऽ गाम में के कोदारि तमलियै? नहि। कोदारि बुझै छियै? हाँ, बुझै छियै। कथी केहन होइ छै कोदारि? कोदारि मतलब कि ओ फावड़ा जेना होइ छै। हाँ, फावड़े होइ छै। और खुरपी? खुरपी करनी। और बसली? बसली बांस होइ छै। नहि नहि, सॉरी सॉरी, ओ कथी कहै छै ओकरा यौ जे बढ़ई सब राखै छै? बसलिए कहै छै। ओ देखने छियै? बसला कहै छै, बसला। हाँ, देखने। केहन होइ छै ओ? ओ की कहै छै? अच्छा, ओइध, ओइध केकरा कहै छै? ओइध हमरा नहि पता भाई। नहि पता है? नहि। गाम जेबै तहन नहि पता चलत। बांस के जे नीचा में जड़ि होइ छै जी, ओकरा ओइध कहल जाइ छै जी। चलू भाई, बहुत नीक लागल अहाँ सब बातचीत कऽ कऽ, अहाँ बहुत मस्त आदमी छी। एकटा कोनो नवका गीत सुनाउ। नवका आ गीत? पहिल बेर अहाँ हमरा एहन श्रोता भेटलहुँ हेँ, सॉरी, हमर फैन भेटलहुँ हेँ जिनकासँ हम बेसी गीत सुन। एकटा आर कोनो गीत सुनाउ, राम राम वाला एहि बेर नहि, एहि बेर दोसर गीत। एहि बेर हूँ। जय जय भैरवि असुर भयावनी, वाह। पशुपति भामिनी माया, सहज सुमति बर दिया ही गोसावनी, अनुगति गति तू अपाया, जय जय भैरवि असुर भयावनी। बहुत सुंदर, बहुत सुंदर। और ई ई गीत के की कहल जाइ छै? गोसाउनी गीत। एहि गीत के गोसाउनी गीत, पारंपरिक गीत ना, ई गोसाउनी गीत छै और बाबा विद्यापति के लिखल छनि। और एकटा बात अहाँके हम कही, ई गीत जतऽ कतौ गाउ तऽ एहि गीत के पूरा गबियौ जी। एहि गीत के 1-2 लाइन नहि गाबऽ के। चलू, आइ तऽ अहाँ गाबि लेलहुँ, तऽ ई गीत के पूरा अहाँ याद करबै जी। और हम जखन करावन नगर आयब, मुकुंद विहार है, मुकुंद विहार में हमर बहुत रिलेटिव छथि हाँ। हमर चाचा सब रहै छथि जी, तऽ हम अहाँसँ सुनब ई गीत पूरा याद कऽ कऽ हमरा अहाँ सुनेबै। ठीक है भाई। ठीक छै? ठीक छै। और खूब मोन लगा के पढ़ू हाँ। खूब मोन लगा के ज्योतिष के काज सीखू। जीवनमे खूब तरक्की करू, इएह हम भगवानसँ प्रार्थना करै छियनि। आओर अहिना मैथिली गीत सब सुनैत रहू, खास कऽ हमरा खूब पसन्द करू। हम अहाँके तऽ हमेशा लाइक करै छी भाई। लाइक करै छी? हाँ। फेसबुक पर सेहो लाइक करैत रहै छी? हाँ, फेसबुक। फेसबुक पर, फेसबुक पर कोन वाला, ओ दिल वाला दै छियै? अहाँके हम फेसबुक पर अहाँ फ्रेंड नहि छी। हाँ, हमर 5000 फॉलोवर में छी। तऽ हमर एना करू, अहाँ हमर पेज लाइक करू ने, विकास झा, अखन हम करबा देब अहाँके फोनमे। ठीक छै। आओर हमर चैनल विजे एंटरटेनमेंट सब्सक्राइब। सब्सक्राइब छै पूरा विजय म्यूजिक वर्क। वाह, तऽ आर जतऽ जतऽ जाय अपन जे हम कोशिश करै छी जे अहाँ सब लए नीक गीत संगीत प्रस्तुत करी, तैं अपन यूट्यूब चैनल खोललहुँ हेँ। तऽ अहाँ जतऽ जतऽ जाय कनि सब्सक्राइबर बढ़ेबाक कोशिश करब, लोक सबके कहबनि जे एकटा ई विकास झा जीके चैनल छनि आओर एहिपर नीक नीक गीत अबै छै। चलू भाय, सबसँ पहिले तऽ अहाँके एहि लए एते एते धन्यवाद, बहुत दिलसँ धन्यवाद जे अहाँ एतेक दूरसँ, करावल नगर बहुत दूर छै। अच्छा, केना केना एलियै करावल नगरसँ? इम्हरसँ एलियै खजूरी। खजूरी एलियै? हाँ। हाँ, खजूरीसँ I S B T Kashmiri gate लग मेट्रो पकड़लियै तऽ? मेट्रोसँ फेर आदमी राजीव चौक, राजीव चौकसँ नवादा। अच्छा, हमरा से भेंट करऽ के इच्छा अहाँके भेल ओ एड देख कऽ? हाँ, फेसबुक ad पर। फेसबुक पर। फेर अहाँ फोन केलियै अहाँ? हाँ, फोन के लिए। कन्हैया जी से बात भेल हैत? जी। ओ एड्रेस बतेला? हाँ। आबि गेलियै? जी। बहुत बहुत धन्यवाद भाई, और अहिना हमर संग दैत रहू, अहिना हमर संग जुड़ल रहू। अहाँ हमरा ओतऽ एलहुँ ताहि बहुत बहुत धन्यवाद। Thank you. धन्यवाद भाई। Thank you. Subscribe करू विजय म्यूजिक वर्क चैनल के आ घंटी के निशान के जरूर दबाउ हमरा सबक वीडियो सबसँ पहिले देखबाक लेल।